सोनपुर के मेलावा में हाँ। धनिया हे रैले दारोगा बाबू। सोनपुर के मेला में कन्या है रहा। हाँ हाँ, ए दारोगा बाबू हाँ। खोज दीही धनिया हमार, ए दारोगा बाबू खोज दीही धनिया हमार। अरे भैया, कन्या कैसी थी देखने में? पढ़ल ना लिखल बारे ना होशियार हो दारोगा बाबू खोज दीही धनिया हमार, ए दारोगा बाबू खोज दीही धनिया हमार। ठीक है, कन्या तुम्हारा कैसा था? मोटी थी कि पतली थी कि लंबी थी कि नाटी थी कि कैसी थी? सावली सूरतिया रे ओकर सावली मोहनी मूरतिया दारोगा बाबू मोहनी खोज मूरतिया। दीही धनिया हमार, ए दारोगा बाबू खोज दीही धनिया हमार। अच्छा, सोनपुर मेला में क्यों गए जहिया थे? से बुझियो बहु हमर हेले सोनपुर मेला में, तहिया से बुझियो हम काई काटि रहल छी, अकेले घर के काम काज करै छी, कन्या का चूल्हा नाम? चौका बर्तन बासन। कन्या का नाम? शनिचरी देवी। शनिचरी हाँ। देवी। बड़ा दुख हमरा विपद पड़ गेल दरोगा बाबू। आपका नाम? मंगला कुमार। पति मंगला कुमार। हाँ, पति के नाम मंगला कुमार। पति मंगला कुमार, जिसकी पत्नी ने खो गया सोनपुर के मेला में। कोन दुर्मतिया लागल जे हम गेली मेला घूमे ले, आँय? आ तेते भीड़ छलै सोनपुर मेला में, तेते भीड़ छलै जे धक्कम धक्का होइ छलै, ओहिमे हाथ हमर छूटि गेलै। आ तखनी से बुझियौ मेला में हम खूब खोजियै। ठीक है, फोटो है कुछ? हाँ, फोटो तो है कन। तो लाइए फोटो। जा, मोबाइल तो लऽ के नहीं ले, मोबाइल बिसरि गेलियै। मेरा नंबर ले लीजिए, नंबर हम नोट करा लिख के दिअ। दे देते हैं। नंबर नोट करा दिया, हम अहाँके व्हाट्सएप पर सेंड कऽ देब, बुझलियै? कोनो भी हालत में हमरा जे है 72 95 96, ठीक है ना? लाउ नंबर, नंबर लाउ है। व्हाट्सएप हम कऽ देब फोटो। ये नंबर की कहै अपने छी? मोबाइल से मेरे मोबाइल पर व्हाट्सएप कर दीजिएगा। ओकरा बिना हमरा रहल नहि जे दरोगा बाबू, ये मन तऽ फोटो- करे मरि जैती। ये फोटो भेज दीजिएगा, हम फोटो के माध्यम से खोजेंगे, अगर मिल गया तो रख लेंगे, नहीं तो वापस कर देंगे। नहीं दरोगा बाबू, कते दिन के अंदर अहाँ खोज के निकालि देबै? कते इसमें दिन के? टाइम भी लगता है बाबा। अब हम फोटो नहीं होते तो लगाएंगे, गुमशुदा के- प्रेस रिपोर्टर में देंगे, हर जगह देंगे। गुमशुदा के तलाश में दऽ दियौ ने वो भी अखबार में, करेंगे। न्यूज में। अरे जगह जगह पोस्टर छटवा देंगे, है ना? हाँ दरोगा बाबू, जते जल्दी होते तते जल्दी हमरा कनिया हाँ, के पॉम्पलेट खोजि बनवा के दिअ। छपवा देंगे, जाइए। ओनाहितो ठंडा के समय है, एकर बड़ा हमरा कष्ट होइया, तकलीफ होइया, बुझलिए? सब अपन अपन बहू के लऽ के पजरा लगा के सुतल रहे, लेकिन हमरा बड़ा दिक्कत होइत रहैया। बाबा जाइए ना, जाइए भेट ना। जेतै ना? हाँ, मिल जाएगा, ठीक मिल है जाएगा। दरोगा जाइए बाबू। जाइए। ठीक है दरोगा बाबू, हम चलै छी। अहाँ जे है बटालियन सबके फिरा दियौ, बुझलिए? हाँ, हाँ। सब हवलदार चौकीदार के सबके लगा दियौ, चारू बगल नाकाबंदी करा दियौ, आ 24 घंटा के अंदर हमरा जे हमरा बहुत अरे खोज के दियौ। नाकाबंदी काहे करेंगे? वो आतंकवाद थोड़ी ना थी। अरे के बहुए ना थी। आ कोई लके ओकरा भागल होतै तऽ आतंकवादिये न होतै। अच्छा ठीक है, ठीक है, हम पूरा फोर्स खिला देंगे। हाँ हाँ हाँ। जाइए। ठीक है, ठीक है। हाँ। कन जल्दी कऽ दिया, जल्दी कऽ देब। हाँ। चलै छी कन घर पर, काम काज सबटा पड़ले हो। हाँ, जाइए जाइए। चलै छी। क्या हो गया है जनता लोगों को? किसी का बकरी हेरा जाता है तो दुर्गा जी बकरी है, अगर किसी का भैंस हेरा जाता है तो दुर्गा जी भैंस का खोज दीजिए। आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, मेरे दिल में यूं ही रहना है, मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यार प्यार बन के, आई हो मेरी जिंदगी में आ तुम बहार बन के। एना मुँह किया लटकेने छी, आँय? हमरा सैं के याद आबैया। अरे आब ओहि सैं के बिसरि जाउ अहाँ, बुझलियै? आब हमरा याद करू, नवका साँइके। अहाँके कोनो तरहके दिक्कत नहि हैत, बुझलियै? लेकिन हमरा तैयो याद आबैया हमर उहे सैं, हमरा सैं के उ ठोर सुगा सनक, उ आँखि कजरौटा सनक, आहा, हाथी सनक कान, चूहा सनक दाँत, हमरा एक एक पल सता रहल यऽ। देखियौ, हमरे सुगा जकाँ ठोर बुझि लेबै, हमरे हाथी जकाँ कान बुझि लेबै, बुझलियै? जे जे खूबी अहाँ अपना घरवलामे देखै छलियै सब हमरे बुझबै। किछु दिन रहबै ने, अहाँ अपने आप बिसरि जेबै। आँय? ठीक छै, चलू। चलू, खाना बना कऽ खियाएब। हँ, बिछौना कऽ देब, कपड़ा लत्ता साफ कऽ देब। ई बुढ़वा जे गेलै सोनपुर मेला, जे कहलकै कनिया ये हम आबै छी कनि भैंस खरीद कऽ, से अखनी तक नहि अयलैए बुढ़वा। गै, हमरा तऽ डरो लागैए, बूढ़ सूढ़ यऽ, कतहु उलटि पुलटि तऽ नहि गेलै, टेंशनो होइए। दैया गे दैया, की करबो? ओकर बेटा पूछतै आ हमर गया बाबूजी कहाँ छै? आ की गया करब? वो को लेकर आ गया, आ गया? आ गया, आ गया, बहू को लेके दैया गे दैया। आ गया। देखियौ, केकरा लऽ के एलै? इएह बुढ़वा घर गेलै छै रऽ पानी हमर। खरीदै लए, ई नारी बुझलियै? कतऽ सँ लऽ कऽ चलि एलै? कोनो चीजके दिक्कत नहि हैत अहाँके। आ रानी बनि कऽ रहब, रानी बनि कऽ। सुनू ने। हँ। अहाँ तऽ कहलियै कि जे हमरा बहु नहि छै, आ बियाह घरमे अहाँके बहु यऽ से? अरे ओ बहु नहि छै, तऽ पुतहु छै, पुतहु। बाबूजी। आ गोर लगा, गोर लगा, गोर लगा जल्दी। हम तऽ गोर लगबै, लेकिन ई कथी उठा के लाबलियै या? ई गेल छलियै भैंस कीनऽ, बुझल हक? आ कनियामे फँसि गेलियै। दैया ई रे नवकी दैया। कनिया छै। है, तोहर है। तोहर साउस लगता। गोर लगा, गोर लगा। कनियो अहाँके लाज शरम नहि होइया? आँय, ई बुढ़ारी में जे घिढारी करै छियै, आँय, ओकरा उठा के लाबि लेलियै घरमे। गाम घर के लोग कथी कहतै? कथी कहतै? कथी कहतै? हमरा कथी अपना कहतै? श्याम के याद कथी कहतै? आबैया। हम सुंदर श्याम भुला गेल मोर मेला में। हे बोए पोता बुढ़वा संगे बियाह करे पड़ल मजबूरन। हे भगवान, हमरा श्याम भेटा दे, हमर बुढ़वा लग नहीं रहे के मन होइया। ऐ, ई बतबू तऽ, हाँ। अहाँ तऽ गेलियै रऽ पारी खरीदै लए, हाँ। तऽ ई नारी कतऽ से खरीद कऽ लाबि लेलियै? आँय? आ, देखियौ, देखियौ कनि। है, हमरा किया मारै छी अहाँ? मारबै नहि, मारबै नहि। अहाँके और से नहि मिलल रह जे हमरा ससुर के फंसा लेलियै? आँय? कनिया। उमर नहि देखलियै? कहि देलहुँ हमरा अपने हिप्पी वाला बर यऽ, हाँ। कोठा वाला घर यऽ। ओ तऽ गलती से हमे भोतला गेली सोनपुर मेला में, तऽ हमर से हमरा नहि भेटल। अहाँके ससुर बियाह कऽ कऽ हमरा लऽ आयल। हम कतऽ दैया गे जैती रे? दैया, माय गे मे, टुनकी बा फोती वाला बुढ़वा कहीं के, एकर घर वाला जे जानते थाना पुलिस लऽ के चलेतै तब की होतै? तब की हेतै? है। आपके हरियरी सुझबैया। है, जखन मेला में हरा गेलै तऽ केना मिलतै? केना मिलतै? आब तऽ केना हम मिलतै? बियाह कऽ कऽ लऽ एलियै ना। हम बियाह कर के लऽ एलियै। ऐ, चलू, चलू, अहाँके घर में चलू। कम से कम जाके थाना पुलिस में रिपोर्ट लिखाना चाही ना जे हमर से हरा गेलै या चाहे हम हरा गेलियै या हमर से के खोज दियौ। हम नहीं जाम थाना, हमरा पुलिस पकड़ लत। हाँ, हमरा पकड़ डर ले। होइया। चलू, आ घर चलू, आओ। आओ, घर चलू। साहब। घर चलू कहलकै जे। हाँ, पुलिस एतै तऽ कथी कऽ लेतै हमरा? कथी कऽ लेतै ई आब बुढ़वा? हमर बहु भेलै बहु पुलिस भेलै, आबै छै। दोसर के बहु छीन कऽ बहु भेलै करै छियै। दैया के दैया, चलू। पुलिस लऽ कऽ चलि अयतै तऽ हम तऽ कतौ के नहि रहबै। आ हमर घर वाला जानतै तब की हेतै? ई बुढ़वा के लाजो शरम नहि है। हरा गेलै तऽ उठा कऽ लए एलै। गै माय, गै माय। ये अंगना घर में कोई है? अरे कोई है अंगना घर में? के छियै? अरे देखने रहे को, कौन है? के दैया, के दैया। हाँ हाँ सर। तुम इस लेडीज को पहचानती हो? नहीं। अरे गौर से देखो, क्या यही लेडीज है? ये लेडीज सोनपुर मेला से खो चुकी है, देखो ना। सर, हम नहीं जाने छी। दैया के दैया। अरे हमको लोग बोला है कि यही अंगना में आई है लड़की। जे चीज के डर रहे वही चीज भऽ गेलै। पानि पीबै? हम पानि पीबै। बाद में पानि दै छी। पानि दिअ ना, देखी केना मारै दै छी, मारै। अरे क्या हुआ भाई? नहीं, कुछो नहीं क्या सर। हुआ? कुछो नहीं, कुछो नहीं, कुछो नहीं। नहीं, हम देखने छियै ई लेडीज के। अहाँ जाओ। पानि दिअ के ना। छियै ई से? हाँ, अरे ये है ना एगो मंगल, मंगल जी है। इस लेडीज का नाम है सनिचरी देवी। हाँ। और ये सोनपुर मेला से खो चुकी है, भाग चुकी है और उसका इसका पति खोज रहा है। हम्मे है, हम्मे है सनिचरी, हम हम्मे है। ए सर, नहीं, ई दोसर कोई है। ए, हटो हटो, यही तो है। हाँ। हम्मे। सर, तुम ही हो ना? कता है हमर से, हमर से कता है? अरे यार, कैसी हो तुम? हाँ, तुम्हारा घर वाला इतना परेशान है, इतना परेशान है, रो रहा है, छटपटा रहा है। अरे, कथी भेलै? बुढ़ौरा, बुढ़ौरा, आब पुलिस आइले खोजत खोजत उ मौगी का। आब बतबै ना। कतऽ छै पुलिस? कतऽ छै पुलिस बाप के अलहुआ पर पुलिस इधर है सामने। सर प्रणाम। प्रणाम को गोली मारो। तुम ये कौन है? इसको काय भगा के लेके आया सोनपुर मेला से? सर हम इसका पति बहुत परेशान है। हाँ, इतना परेशान कि फुट फुट के रो रहा है कि मेरा कन्या खो गया, हेरा गया। सर ये हमको भगा के नहीं लाया था। हाँ हाँ तो हम मेला में बहुत अपना सियाला कहन रहा था ना। हाँ तो ये हमका बोला कथी जे कितने रो रहा है तू, तो हाँ। हम बोले कि जे हमर से हरा गया, यानी हाँ। हम हरा गया मेला में, हमर से भूतला गया हमको। हाँ तो ये हमको बोला कि हाँ जे तू चुप है, तू चुप हो जा, तोर से खोज देगा हम। हाँ और तकर बाद एने ओने गया, हमर से नहीं भेटाया। तो ये बोला कि हम वैसे तोरा नहीं लो जाएगा अपना घर, तू हमरा से बियाह कर लो। अरे तोरा सिया हरा गया और हमर बहू मर गया। अरे किसी का मजबूरी का फायदा ये उठा सर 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 उठा। सर भलाई करलकै ना सर। भाड़ा नहीं किया, भाड़ा घोंप दिया, भाड़ा कर दिया। क्या भाड़ा है? अरे भाड़ा करा था, थाना पे लेके आता इसको। अपने सगार देख लिया बुढ़ो। सर सर कोई दूसरा आदमी ले जाके गलत काम सब करता आए, गलत जगह बेच देता तो हम तो बहू बना के लाया ना सर। आए, तो हम हमरा कौन गलती you are just sit up. इस उम्र में ऐसा काम किया, दूसरे को बीवी को उठा के ले आया, बोल भरस देगा कि हम तुम्हारा पति को खोज देंगे, और तुम उल्टा हो के अरे बाप रे बाप। क्या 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 अरे बाप या सर क्या क्या बोला क्या बोला क्या बोला sir? Sir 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 हमको सुना दिया सर। तुम सब बोलता है नहीं सर सर सर। सर अभी तुम बोला सर, हम नहीं, सुने सर, हैं। सर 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 फिर बोला सर। गाय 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 ना गए नहीं मिला हाँ, तो गाय हम मुदा गलत देंगे। करै छियै। सर, मार देंगे, नहीं, घुसा सर, घुसा देंगे हम अभी सर हम। नहीं चाहिए वो हमरा लऽ जाओ अहाँ अही बियाह कर लेब सर। अरे छोटा, हम ब्याह करेंगे। नहीं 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 ले जा जा हमारा ब्याह हो चुका है, हमारा मांग नहीं, हम मेरा मांग नहीं फटा है, मेरा घर वाले को मांग फट चुका है। सर सर सुनिए ना, हमर से कता है, तुम्हारा ऐसा हमर से ऐसा भेटा अभी तक जमीन में है, नहीं, हमर से जमीन में नहीं, जमीन पे है, जमीन पे, जमीन सर पे। अहाँ की उल्टा सिल्टा बजै छियै? अरे ये बुढ़वा को देख के हम दिमाग खटक गया है, इसका साथ जमीन पे है। और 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 बहू के शौक यऽ ना? आँय, बहू के शौक यऽ दोसर के घरवाली के उठा के लाबै छै, मारि खाओ खाओ, जेलो में जेबै आब। ऐ, पिसबै। बुढ़ो ऐसा गलती नहीं करोगे, थूक के काटो। सर हाँ ऐसा ही, ऐसा ही घूम के, घूम के इधर घूम के। हाँ चलो। हाँ गिनती गिनो सात सर हम सर खड़े सर हैं। सर सर क्या भरोसा है इसका साई से मिलवाइएगा? हमको भरोसा नहीं है आजकल के पुलिस इसका भी साय का बहुत बड़ा फोटो हम होता है। रखे हुए हैं, देखिए इसका भी साय का फोटो है। आपका ये विश्वास कीजिएगा ना? इसके देखिए। साई को लेके आइए सर। हाँ अरे हाँ, इसका लेके साय का आइए। फोटो है, यही है ना इसका साय, देखो है ना, है ना। हाँ जूते नहीं ना है। हमको लो चलिए। बहुत नहीं, नहीं, बढ़िया। सॉरी सॉरी सर। हमर से कता है, ऐसा गलती करोगे तो थाना में कूद के मारेंगे। कता है। 51 घर पे चलो। 52 53 54 यही घर है। हाँ कोई है रे? अरे कोई है? के छी? पुलिस। के बहू गे बहू, आहा गे बहू गे बहू, आहा। कहाँ हमरा छोड़ के चल गेल छली? कहाँ हमरा छोड़ के चल गेल छली? हमे तोरा नहीं छोड़लियो रे, तू हमरा छोड़ के भाग गेलो। देखियो देखियो हम केना छोड़ के अहाँ भीड़ में भूत लागल रहिए ना, आ ई शादी के भेष में ई दुल्हन जोड़ा में हमें आला काने चलिए ना, नदी किनार में बैठ को खूबे हाँ से से कोई चलिए ना, तेगो बुढ़वा आइले हमरा सब से पूछल कि तमे कहले, कहलकै कि से ठीक छै हमे खोज देम अहाँके से, आ तबे ने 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 घुमि लेलकै। हमरा कहलकै कि नहीं मिलल अहाँके से, तब अहाँ कतऽ जेबै? तऽ हम कहलियै पता नहि, हमरा कोई मारि देतै कि पकड़ि लेतै, हमरा डर लगैया। तब हम बुढ़वा से बियाह कऽ लेलियै। उ बुढ़वा ने हमरा से बियाह कऽ लेलकै आ कहलकै आब चलू अहाँके से मिलबे नहि करैया, तऽ केकरा लग रहबै? हमरे लग रहब। बुझियो बुझियो गे बहू गे बहू, आहा ए, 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 गे अब सुनिए, रोना धोना बंद कीजिए। आहा। चलिए इसमें सिग्नेचर कीजिए। हम रास्ता में कर दरोगा साहेब, बहुत बहुत धन्यवाद जी, हमरा भोग के खोज के निकाल देली, नहीं तो अरे- यार हम बुझियो रार भ जेती, मसमात भ अरे जेती। भैया, कानून का काम कहबै है जादो जी लोगों को सब मदद करना। आ बहु बिना केकरो नहीं बनतो। देखै छियै चूल्हियो नहीं ते पारल है, फुकबो नहीं कलियो, कहियो आँचो नहीं जोड़लिए। तहिया से भूखले छियै अहाँ। आ भूखले नहीं, देखै छियै पेट कते छलै फूलल जे पूरा सटक गेलै। श्याम, श्याम, बहु ये बो आहा हा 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 हा। श्याम। ऐ, रोना धोना बंद कीजिए। दरोगा, हाँ। चलू चलू, हम कनी अपना दरोगा हाथ- जी से अरे रुकिए ना बाबा, दरोगा इसमें साइन जी कीजिए। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। अहाँ नहि रहिती तऽ पता नहि हमर बहु कतऽ बिलटि जेतै। ई बुढ़बा मर्दबा बियाह कऽ के लऽ के भागि गेल छलै। अरे भैया, कानून का काम है कि पब्लिक को रक्षा करना है ना। हाँ। हम लोग को ड्यूटी यही दिया जाता है, मगर आप लोगों को हम कह देते हैं, कहीं पे जाते हैं बच्चे को लेकर, बूढ़े को लेकर, घरवाली को लेकर, तो उसको ध्यान रखिए, छोड़ नहीं दीजिए, नहीं तो आज कल लुच्चा लफंगा घूमता रहता है, हाथ पकड़ेगा लेके भाग जाएगा, गलत काम कर देगा। अच्छा ठीक है सर। इसमें साइन कीजिएगा, मेरा बहू मिल चुका है। साइन कर दिए। हाँ है, तुम भी साइन करो। हमरा चलो। नहि- आ, कऽ दियौ हमरा ना। नहि करऽ आबै छै। नाम बोलो। शनिचरी के देबै। नहि करे आबे, अंगूठा दै आबे, रुकू ना। हाँ, अंगूठा लगाओ, लगाओ जल्दी से। अंगूठा दियौ, अंगूठा दियौ, दियौ। और सुनो, भऽ गेलै ने तुम सर? कहीं पे भी जाती हो पति के साथ या माँ बाप के साथ, तो पति को हाथ पकड़ के आब रखो। कान पकड़ै छी सर, आइ के बाद कहियो मेला मेला नहि ठेला जेबै। नहि लऽ जायब। मेला नहि। भले घर में घुमा देबै, गांव के चौक पर घुमा देबै, लेकिन मेला कहियो बाप जन्म में नहीं लऽ जायब, कियाकि हाँ। हमर बहु कते अथी से मिलल है, मुश्किल से। चल। टेक केयर। चलू, जहिया ओके। से गेलियै तहिया से हम खखुआयल छी। कल चलू, चलू।